नमस्कार, हम मैथिली लोग छी। हमरा गाम ठाम टोल पड़ोस के बहुत सारे लोग बाबा धाम जाइत रहे। हमरा घर में माय आ बाप जिंदे रहे, तऽ हम अपन मन मन कहिए घर ही में तीर्थ रमेबै आ मंदिरवा में की करल जेबै। अहिना साल बीतैत गेलै, 10 साल 20 साल 5 साल भेलै। पहिने बाबूजी चलि गेलखिन आ तकर बाद कनिए दिनके बादमे माइयो अपन स्वर्गवास सुधरि गेलखिन। आ ओही लोल पर आब भगवान तऽ रहलै नहि जे पूजा करबै, तऽ भगवान सबके कमांडर जे छै भवा बाबा धाम बहुत सारे लोग सब जाइत रहे। तऽ हम आ हम कनिया आ एकटा हमरा बच्चा भेल रहए, छौड़ा रहे कोरामे। कहलियै किया नहि घुमि आबी बाबा धाम। गेलहुँ एहिठिनासँ तऽ बसेसँ गेलहुँ, सिमरिया घाटमे सब गोटा उतरल आ ओहिठिना नहेलक आ सबटा अपन अपन डिब्बामे जल लेलक, जल लए कऽ आ तब पैदल चलैके शुरू कर। आब बच्चा संगमे कनियाके कनिया थाकि गेल। हमरा आरके लड़ैत छोड़ि कऽ ट्रेन पकड़ि लेलक। सावन महीनाके समय रहै, बच्चाके हमर कनिया गोदीमे के लेने यऽ, हम लगमे बैसल छी। जखन 10 कोस 20 कोस बाद जब गेलहुँ तऽ कनियाके कहलियै हम तते परिपक्व लोग नहि, तते हिंदी इंग्लिश बाजल नहि आबे। तऽ कनिया कहलियै मुँहमे थूक एलै तऽ कतऽ फेकबै। तऽ एक गोटा गाममे एकटा खिस्सा कहने रहै, बाप जनम तऽ हम ट्रेन कहियो देखलहुँ नहि, फर्स्टे बेर चढ़लहुँ ट्रेन पर। तऽ कहलकै रौ थूक तूक आ खखार तखार फेकैके मन जब हो तऽ ट्रेनमे एकटा ललका अथी स्विच रहै छै, ताहि स्विचके दाबि देबही तऽ अपने फक्का दबर मुँह बाबतो आ ओहीमे कऽ थूक फेक दी। आब कहियो मानि लिअ स्विचसँ भेंट नहि, एकटा महिला खूब बढ़िआँ बनि ठानि कऽ बड़का सा टिकली साटने, एते चाकर टिकली ललका, जब जोर से खोंखी उठल खखार भरि मुँह खखार आयल। आब कनिया कहलिए ये खखार हम कतऽ फेकबै, सबटे ट्रेनमे लोग भरल। कहलकै ताकियो ने ललका स्विच कतऽ छै। हमरा हरलै ने फुरलै तऽ उ लेडीज जे कपारमे टिकली चकरका साट रहै ललका, ओकरा हमे बड़ी जोरसँ दाबि देलियै। दाबि जे देलियै से मौगी बड़ी जोरसँ उ जनी जाइत बड़ी जोरसँ किनारि मारलकै, आ करलकै सौंसे खखार ओकरा मुँहमे हम थूकि देलियै। थूकि जे देलियै उ लेडी तखने मुँह बन्द कए लेलकै। आब घोटलक कि नहि घोटलक भगवान जाने, लेकिन हमरा पुलिस तखन पकड़ि लेलक। पुलिस पकड़ लेलकै, कहलकै कहाँ से आ रहा है रे? हम कहलियै नेपाल से आ रहा है रे। कि एक डंटा देलक, एक डंटा देलक। हम कहलियै मारे एना किया करै छियै यौ, ट्रेनमे मारे खाइ छै लोग। जा तू गलती किया है? तो क्या गलती किया है? तो जनी जात के मुंह में थेखार फेंक दिया। हम कहलिए आपके ट्रेन में ललका स्विचे कतौ नहीं है, हम किसको दाबेंगे? हम सोचा उसी वही है स्विच ललका, तो दाब दिया, खपा खुल गया तो हम उसमें डाल दिया, तो क्या गलती किया? कह के टिकट निकालो। टिकट निकाल के दिलिए, कहे टिकट नहीं है। ए 50 टका भाड़ा है। तऽ हजूर हमरा संगमे तऽ 50 टका नहि छै, 100 टका लऽ। एवं प्रकार से कहिते 5000 कए देलक। 5000 जब कए देलक तऽ जे जहाँ टका रहै संगमे सब ओकरा दए देलियै, छुटलहुँ। ओहिठिना गेलहुँ बाबा धाममे, जल रिसाल करलहुँ, फेर ओम्हरसँ ट्रेने पकड़ि लेलहुँ। ट्रेन पकड़ि कऽ जे एलहुँ, आधा रास्तामे एलहुँ, आब जल भर न हमर बचबा जे रहै से मुल्क पिसाब कए देलकै। पिसाब जे कए देलकै से सीट तरमे सबठे देहा लगलै पिसाब। लोग सब कहै छै क्या हुआ, कहाँ से पानी आया? हम कहलिए गंगा जल जो भर रहा था ना बाबा धाम से रिसाल करने के लिए गया था, उसी का मुना स्लिप हो गया कि जते ओहिठिना रहे अथी पसिंजर सब, सब जी लगा चाटा लगल, कोई कपार में हंसता लगल, कोई देह में हंसता लगल।